टीचर्स डे आबि गेलै। बाबूसँ पैसा टनैके सबसँ नीक मौका इएह छै। 50 रुपैआ बाबूसँ टनि लेबै, सरके थोड़े देबै खाइ लए किछु। सर देने छलै हमरा सबके की स्टूडेंट डे मे, नहि देबै सरके, पूरा 50 रुपैआ के पार्टी करबै। हँ, समोसा मुरही कचरी सबके। जाइ छियै बाबू सब पैसा टनी ले। रुक बाबू यौ। की भेलौ? कहलहुँ कि कनि 50 रुपैआ दियौ तऽ आइ टीचर्स डे छै, सर के पार्टी लेबै। टीचर्स डे मनेता? पढ़े लिखे घोड़ा घास ने आ टीचर्स डे मनेता। हम नहि पढ़ै छियै? सब पढ़ै छै तहन टीचर्स डे मनबै छै। तू पढ़ै छही जे तू टीचर्स डे मनेबही? हम नहि किछु बुझै छियै, हमरा पैसा दिअ। सब करै छै, हम नहि करबै? हमहूँ देबै सर के खरीद कऽ समोसा लिट्टी चॉप मुरही सब। हमरा पैसा दिअ चुपचाप। अच्छा ले, तू की याद रखना कि बाप नहीं देलक टीचर्स डे करे के लेल। ले। हाँ हाँ, लाओ लाओ। जाओ, खुश रह। बापो के नाम पे याद रखबे कम से कम। जा। ठीक छै तऽ बाबू, जाइ छी। हाँ, ठीक छै, जो। आब तऽ 50 रुपैआ मिल गेलै, आब तऽ फुल एंजॉय हेतै। सर के कपार देबै खाइ लए। काल्हि कोचिंग से जेबै अपने खाइ लए, समोसा लिट्टी चॉप मुरही कचरी सब खेबै दबा कऽ। सर के नाम पर बाबू से ठकि लेलियै। अरे वाह, हमहूँ बड़ तेज छियै। टीचर्स डे गेलै भाड़ में, हमरा स्वर देने छलै जे हम स्वर के देबै। जा सर, हमरो बड़ ठकै छियै। हम के नाम पर बाबू से ठकि लेलियै। No, no, no.